कतऽ नहि खोजलियै। ये कतऽ छी? कहूँ नहि नजर अबै छै। केकरा नहि चाहे बम में झगड़ा होइ छै। देखियौ तऽ तमसा के चलि गेलै। हमरा तऽ किछु नहि बुझल होइए। बौआ कतऽ चलि गेलै? बौआ रे, रे बौआ कतऽ चलि गेलै? दुनू प्राणी में झगड़ा कऽ लेलकै आ कमहर भागि गेलै से नहि जान। बौआ रे कतऽ छै? कतऽ चलि गेलै दुनू प्राणी में झगड़ा कऽ के? भैया, भैया हो, हो मंगला भैया, भैया ये कतऽ छी? भैया बताही कहाँ चलि गेलै? चलि गेलै की? बेटा भेटलै? नहि ये, हमहूँ तऽ ओकरे खोजै भाभी छियै। भैया के देखलो? नहि बुच्ची, गे। हम तऽ सोचलियै अहाँ गेलियै तऽ कतौ से जोड़ि के लबै। ए भाभी, पूरे बाड़ी झाड़ी खेत खरियान अंगने अंगने घूम के देख लेलियै, हमहूँ सौंसे कतौ ओम्हर नहि मंगला खोजलियै। भैया। घर से एलहुँ, पूरा घर खोजलहुँ, नहि भेटलै तऽ एतऽ अयली खोजऽ, कतौ नहि छै। मैम तऽ हुनका दोस्त महिम जते छै गाँव में सबके यहाँ गेली, कतौ नहि छथिन। कतऽ चलि गेलै? भर गाँव से घूम के चलि एली, ए कतौ नहि भाभी छथिन। कहाँ चलि गेलै? बड़ी चिंता के बात है कि भैया कतऽ चलि गेलै से। ना, बौआ, अहाँ कतौ सब तऽ नहि। खोजलियै ये? भाभी सब तरफ हम देख लेलियै, कतौ नहि है। माय, हमर मोन बड घबराइए। अहाँ से बेसी तऽ हमरा हाल खराब भेल यऽ, कतऽ चलि गेल बाबू हमर। माय, हमर मन बड घबराइए। सब अहें वजह से होइए, बुझलियै? अखन अहाँके मन घबराइए आँय, तखन नहि सोचलियै कि लड़ाइ झगड़ा जे करबै तऽ की हेतै आँय? माय, साईं बाबा तऽ ककरो कनि कनि होबे करै छै। तऽ एना होइ छै? हर 2 दिन पर, हर 2 दिन पर एना होइत रहैए अहाँके। आ बात तऽ किछो नहि छलैए। माछ लेलखिन, कहलखिन बनाबऽ लेल, बनाइयो देलियै, कहीं नीमक बेसी पड़ि गेल रहै। बेसी ताहि लेल लोग घर छोड़ के चलि जेतै केहन केहन बातके लेल, कहतू ने? एना नहि ने करऽ के चाही, तुरंते तुरंते दुइये दिन पर, दुइये दिन पर दिमाग खराब हमरा भेल यऽ। भाभी और कुछो कहले रहियै अहाँ भैया के? किछु नहि भेल रहै। सतनाम सतनाम साउंड गुरु। कतऽ चलि गेलै भैया? आइ सड़क पर की कऽ रहल छी अहाँ सब? बौआ कतौ चलि गेल छै, बुझलियै? हुनके खोजै छी। मंगला? हाँ, ओकरे अरे बा खोजै छियै। आ ई जे छै मंगले के कनिया है? हाँ, उनके कनिया छथिन। अरे यह बात कहे दुआरे तऽ अहाँके हम जाइ छली घर पर कहे लए। हाँ। हाँ, हाँ। की? अरे मंगला जे छै ने, जे हमरा बैगन बाड़ी में तारी पी कऽ सुतल है। देखियौ। बुझलियै? चलू ओकरा उठा कऽ लाबू क्यों ना, हमरा तऽ बुझबे कहै छै कि शक देह में नहीं है, एकदम सुतल। नहीं तो हम ही उठे न चलि अतियै। चलू राति से हम सब खोजै चलू, ओकरा उठा के लाउ केहू ना। आयो काका, तू कखने देखलो? अरे अखने गेल रहियै किछु देर पहिले बैगन में बैगन खोजे ला, बुझलियै? बताओ देखले तऽ होबै। भाई। हाँ, कनिया। जे तरकारी बनेबै, देखलियै भिन्न भऽ कऽ पड़ल। देखियौ आइ अपना बताइयो। सब कते परेशान छियै, राति से बच्चा के हम माय। खोजि रहल छी। माय, भैया तऽ बैगने नहि तऽ कोकरिया गेल होते बैगन बाड़ी में गए, चली न देखेला। चल चल चल, देखा दै छी। कक्का की कहू। आउ आउ, बुझियौ एना जे है लोक रहै है, बले बाल बच्चेदार लोक, परिवार वाला लोग एना बौआत घुरतै बारिया झाड़िया पी कऽ रहतै ओम्हरे। रे बाप, ई माय देखियौ। गई। ठीक है। गे भैया के की भऽ गेलै गई? देखी के एकटा सुतल छै। हे भाभी, देखियौ भैया के की भेलै ये? बौआ, मंगला रे। भैया हो, भैया, आ, उठ ना। भैया हो। बेटा उठ, बाबू उठ। हे my, कखनी से भैया सुतल छलै उठम यौ, एखन गई। उठम यौ, पूरा कटिया के भैया। तारी है पीने। उठू ना। बाबू उठ ना। नीचा में सुतल नहि छलै उठै छै। मट्टी पर, बुझाय ठंडी आर लागि गेलै की भाभी एकरा? नहीं, भैया हो। उठ ना रे बौआ। भैया नहीं हाँ भैया। उठै छै। आब की करिए? भैया ये उठू ना। सब हाँ अहाँके भैया। कारण होइया, बच्चा के की दशा भेल या। भैया हो। की भऽ गेल बच्चा के? हाँ भैया, भैया। ए एना थोड़बे उठत, देखियौ केना उठतै से। केना उठतै? दारू से नशा छै बेसी तारी में, मंगला पी कऽ सुतल बैगन बाड़ी में, 12 मजा आबै रूड सोहारी में, 12 मजा आबै दूध सोहारी में, मंगला पी कऽ सुतल बैगन बाड़ी में, पोठिया माछ रखल छै घरे थारी में, मंगला पी कऽ सुतल बैगन बाड़ी में। एना नहीं उठत है, एकरा खोटाए पड़तै लाठी से। रे रे उठ रे मंगला, हमरा भैया के छिला जा रे उठ रे। ए, नहीं खोचार थो। ए कहाँ उठै है ये? कहीं एकरा मिर्गी तऽ नहीं अबै छलै? ए काका, बता भऽ गेल छत हमरा संगे कहियो माथा फिरेबे नहीं खायल आ मिर्गी के बात करै छै। केहन बात बजली है? मिर्गी नहीं अबै है ना। ओ, कथी मिर्गी- बुढ़बा बजै छै? तऽ फेर किया नहीं उठै है? आँय? एते तऽ नशा नहीं छलै तारी में। अरे बाप रे, बौआ हमरा संगे ए, किछु कनिया। भऽ जाए तऽ हम कतऽ के रहबै ए भगवान। कनिया, कथी ला यहाँ चूड़ी फोड़ै छियै? ये कनिया, ये कथी ला चूड़ी फोड़ै छी? हमरा हाथ के मेहंदी अखन तक नहीं छूटल ये, हमरा संगे किछु भऽ जाए तऽ हम ककरा लेके रहबै? रे यहाँ कथी ला चिंता करै छी? सुनू ना, अरे हम छी अहाँ खातिर, बुझलियै? अहाँ खातिर हम 10 कट्ठा जमीन बेच देबै, लेकिन अहाँके आँखि से लोर नहि गिरे देब हम। चिंता नहि करू, अहाँ खातिर हम छी जिंदा। आइ बुढ़बा की बजै छी? हमर बेटा अखन जिंदा है, 10 कट्ठा खेत बेचै छी अहाँ? की कहलियै? आँय, हमर बेटा जिंदा है अखन, अहाँ की कहलियै? हमरा पुतहु के कथी सिखबै छियै? तऽ भरोसा नहि दियै कनिया के, ई कनिया चूड़ी फाड़ि रहलै हन, भरोसा नहि कानि दियै। रहलै हन, भरोसा नहि दियै। ई भरोसा देबे अलन, भरोसा देबे। अब हमरा जे बुझाइया एके गो उपाय करे पड़तै। कनिया चुप नहि है, जिंदा छै बौआ। आ, तखने ही उठ सकै है। कनिया हैये, जगह पर आओ, जगह पर आओ। एम्हर आबू अब कनिया। केना उठतै के बारे में सोचियौ, जगह पर आओ। नहि कानू बौआ, जिंदा छै, नहि कानू, नहि देखियौ कानू। बुझलहुँ? किया तऽ ई छोट मोट बात नहीं है, पूरा कटिया का तारी है पी गेल। हाँ ये है ना, एहि दुआरे एकरा नशा करकट के है पकड़ लेने। पूरा खाली भेल छै तारी। हाँ के पूरा पी गेल है, ताहि दुआरे आब एकरा एकटा एहन उपाय करियौ से ई उठि जेतै। आ ई उपाय ई है कि जे कोइ मुरई खेने होबै आ उ जे हवा एकरा नाक पर छोड़ि देबै तऽ ई फुरफुरा के उठि जेतै। हाँ, ओहि नशा के वएह काटि सकै है, मुरई वाला हवा। भाभी, अहाँ मुरई खेने छियै? तू खेने छै बौआ? नहि। अहाँ खेने छियै मुरई? अरे हम तऽ खेने रही, लेकिन आधे गो मुरई खेलियै भिनसरे। हाँ। तऽ भऽ गेलै ये, तनी देखियौ ने। देखियौ, हमरे छोड़े पड़तै नहि। देखियौ ने। देखियौ। तनी अखनी तऽ कोनो शंका नहि बुझाइया हमरा, लेकिन देखै छियै कुथि कऽ। देखियौ ने ये। हाँ। बौआ। अरे छोड़ रहली हन, ठड़ा के मूड़ी सामने में धरे रहू। देने छियै। हाँ। देने छियै ये। उठलियै? उठल? नहि। नहि उठलै? ओ मैं ठीक है, फेर कोशिश कऽ रहलियै हन। हाँ, हाँ, ए, एकरा कारण हमरा के की न सुंघे पड़ैया। भोर भऽ गेलै, भोर भऽ गेलै, भोर भऽ गेलै गे। भऽ गेलै भैया। हवा काज कऽ गेलै, हवा काज कऽ गेलै, हवा काज कऽ गेलै, हवा काज कऽ गेलै, हवा काज कऽ गेलै। हवा काज कऽ गेलै? हाँ, हवा काज कऽ गेलै। हवा काज कऽ गेलै? हाँ। हवा काज कऽ गेलै? अरे हवा केना नहि काज करतै? अहाँ सब तऽ देख लेलियै कि मुरई के हवा में कते पावर। ए, अहाँके तनिको दिमाग में सोच भेल आ कि घर छोड़ के एली आ घर के लोग कितना टेंशन में हेतै, की भेलै नहीं भेलै? अरे किया नहीं हम घर से भागू, किया नहीं हम घर से ए भागू? बौआ, बौआ, छोटा नहीं ना झमारू। किया नहीं हम घर से भागू? दिन रात हमरा कमाइत कमाइत रग टूट रहल है। आँय? आ ई मगिया जे है, शौक से हम मछली खरीद के लायल छली, पोठी मछली। हाँ। जे बना के देत खाय ला, जब ये खाय ला बैठली कि नून नहीं है त तेल नहीं है त हल्दी नहीं है त मसाला नहीं है त ई नहीं वो, 10 गो फरमाइश कऽ ले, खाना के फेंक देलियै, चलि एलियै पी रे के बौआ, सुति रहलियै। अहिना होइ छै घर परिवार में, बुझलही? सब नहि कमाइ छै कि तोही एकटा कमाइ छही? केकरा कहतै? घर वाला छियै अहाँ तऽ केकरा कहतै? हमरा? अरे ई बात तो खाना खाए के बादो न, खाना खाए के बादो न कहती के जब भी हमरा कहलक खाए तो की बेरिया भऽ में गेलै? अपना परिवारे के न कहलकै? आँय? सबसे पहिले तऽ यहाँ जे है तारी पिए पिए में रहै छी का निभेर भेल। कखनो तऽ अहीं के ने जोर चीत के देवे के या तऽ हम तऽ कखनो अहाँ से कहि सकै छी। तू खाए से पहले भी नहीं कह सकै छला, खाए के बाद भी नहीं कह सकै छला। तू की खाए तो बेरिया में तो किया हमरा तऽ कहले? की भऽ गेलै? खाना हमर गरगट कऽ देलको ने। तोरे कनिया ने कहलको बौआ रे, की भऽ गेलै आ तऽ? कखनी कहतै? आँय? आँय, ई हमेशा रहै पीने, जखनी ठीक रहतै तखने ने कनिया दूगो बात कहि सकै है। आय, पिए के बताही। चक्कर में बेचारी ने कुछ बहि रहे कुछ आय, घाटी हमेशा भऽ जे जायत। तू एना पीने रहबही तऽ घर के की स्थिति होतै? आय? की स्थिति रहते? सब कुछ तो चलिए रहल है ठीक ठाक, तो कथी स्थिति रहते? की ठीक ठाक चलि रहल है? की हाँ? ठीक ठाक की चलते? अहाँ छलियै बैगन बाड़ी में सुतल, ई बेचारी सब खोज है 2 बजे भोर से। राते से बौआ हम तो सुतली नहीं बुझली, आधे रात से खोजै छियौ तोरा, कनिया खोजै काका, छै, दाइ खोजै ने छै। तारी पियला, गांजा पियला, भांग खायला, सब चीज ला पाइ रहै छै जेबी में। आब बच्चा के दवाई लावला, घर में किछु खर्चा पानी लावला, जे कहबै नून तेल हल्दी मिरचाई, तऽ ई हमरा लाठी घुमा के मारऽ दौड़ै छथिन। इएह ने आदत खराब है। से नहीं होइ छै तऽ तारी पी के वाप जेना पड़ल छलखिन हेँ तेना पड़ल रहै छथिन। अहाँके बुझबाक चाही कि ई नशा वाला चीज बहुत खराब होइ है। ऐसे यहाँ के देह में जे तरह तरह के बीमारी भऽ जायत। आ, बौआ। ई शरीर नीक रहत तब ने यहाँ परिवार के देखबै। अरे। यहाँ के परिवार नीक जकाँ हो जाए चलत। हमरा बीमारी, हम मरि जेबै चलि जेबै, एकरा कोन टेंशन है? सुनथुन। कोन टेंशन है? बुझलियौ। एते टेंशन रहते तऽ ई हमरा बात कहबे ई नहि करी। धरती पर अहाँ मरे लए एलियै हन कि राज भोगब तब जायब? बजै छै एना नहीं बजै छै लोक, कनिया न छतु नीक काज करेला न कहतु, नी पिएला थोड़ी कहतौ तोरा। भैया लोग सब की कहता? सोचे के चाही जवान बहिन बेचारी पड़ल है, एकरा बियाह शादी केना होतै? बेसी नशा करे है तऽ के दूगो रुपैआ रखबै तब ने शादी विवाह होतै। बौआ बुढ़वा सही कहै छथुन बुझलिही, जवान बेटी घर में पड़ल छै, आँय अखन नहि होश करबै तऽ कखन होश करबै? बियाह शादी करऽ के छै, एना जे तू करबही नशा करबही तऽ केना घर चलतै, केना? आ दोसर दोसर तेसर भाई तऽ नहि छै कि हुनका मूड़ी पर पड़ि जेतै। एकेटा तू ही न छै बौआ। तहीं के हमरे न करऽ के पड़तै की? आँय? काका कहियौ न। सही सब बात टेंशन कनिया तू कहै हमरे छियै। माथा पर दऽ दे, सब टेंशन हमरे माथा पर दऽ दे, घर से लऽ के बाहर तक काका सब किछो टेंशन कहै हमरे छियै माथा पर दऽ दे। तऽ एहिना करै छथिन। ए मंगला, अरे अखनी दू प्राणी छै तब ने कोनो फर्क नहि पड़ै हौ। काल्हि जे दूगो धुआ धिया पुता होतौ तकरा केना करबी परवरिश? देखियौ तऽ आँय? अखन ओ पढ़ाई केना करतौ? आँय, ओकर बाद इलाज केकरा होतौ? ओकरा देखियौ। कपल लत्ता केना होतै? आँय देखियौ कि सोचबही ने। देखियौ कि नीक आ काका कऽ कहै लेते छथुन। जलमते अपना भगवान के मर्जी से तऽ आँय? भगवाने ओकरा अपन ई देखभाल कऽ नशा लेतै। करे के चक्कर में परिवार बर्बाद हो जाइ है। बुझली कि नहीं बुझली? कक्को के बात तऽ मानही, देखी हाँ। कते नीक बात कहै छथुन, तोरे ला ने कहै अगर छथुन। परिवार सुधारे कह बउआ हाँ। तऽ ई सब खत्म कऽ दऽ नशा पशा सब, बुझला कि नहीं? आइए निकाल के ऐसे फेंक दिअ। खराबिए है। दिअ अब काका निकाल के के। सामने अहाँ शपथ खा लिअ कि बौआ, आइ के बाद एहन नहीं निकाल करब। के फेंक दो, शपथ खा ल, फेंक तै निकाल के। ई आदमी में जन्म लै है ने लोग तऽ नीक कर्म करै है। कते पूजा पाठ करे के बाद आदमी मनुष्य के छोड़ ना जोनी में पैदा होई है। देखियौ, देखियौ, काका इन्हीं सब यहाँ कहला यहाँ इंसान बनलौ हन रे, नीक कर्म करू ताकि यहाँ के स्वर्ग में नीक एको जगह रति भेटा। चिंता छै देख, बहिन कनै छथुन, देख कते कनको चिंता नहि छौ, कानऽ देख दाइ। की हाल भेल छौ दाइ के। दाइ नहीं कहना, ई समझ जेतै। मंगला ऐसे सब नहि बात फेंक, कटिया खोल के फेंक न रे। फेंक बौआ, फेंक फेंक जल्दी। फेंक द। आइ से कक्का के बात के ध्यान रखी है बुझला बौआ, बड नीक। अब हमरा सबके की है, आइ छी काल्हि नहीं, आँय। तखनी प्राण छुटि जायत से कोनो ठीक है? कोनो ठीक है कक्का, तू कहै छ तऽ हम आइ से शपथ खाइ छी जे कोनो नशा नहि हम यूज करबै, कोनो नशा नहि। चलू कनिया लऽ जाओ एकरा, चलू आराम करे कनिया, दियौ। चलू शपथ खा शपथ लेलकै खा बौआ, लेलकै, चलू। आइ से कोनो काज नहि करै चल छै। बौआ। कान पकड़ लिअ। हाँ पकड़ ले बाबू हमर, चल कोनो चल, निशा ऐसे नहीं करत। चल चल जा एकरा आराम कराओ ठीक से। चल ठीक से बौआ। लेलिए अहाँ सब जहिना मंगला शपथ खेलकै कि हम नशा नहीं करब, तहिना अहाँ सब शपथ खा लिअ कि आइ से कोनो नशा नहीं करब, कियाकि नशा शरीर के खोखला कऽ दै है, तरह तरह के बीमारी देह में पैसा दै है आ शरीर बर्बाद भऽ जाइ है। बुझलहुँ कि नहीं? हायो जाय कतऽ छी? आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।